की केना देखै छियै एहि बेर विधानसभा चुनावके? देखियौ, बदलाव अहाँके देखबाके छै। आ तऽ 3 गो बचिया ठाढ़ छै। यंग जनरेशनमे 3 गो बच्चा बा, तीनों इंटर कऽ रहल छथिन। आइसँ 20 साल पहिले अहाँ गाँवमे कए गो महिला इंटर पास मिलै छल? अहाँके बदलाव ई देखियौ। एतऽ बाइक स्टार्ट करबै तऽ सकरी 5 मिनट पहुँचलै। बदलाव ई देखियौ। हमर उमर 40 भेल, हम तऽ सब किछु देखने छियै। लालू सरकारके भी रोड देखने छियै आ उसका भी हम देखने छियै। नीतीश कुमार जी एखन जीविका दीदी सबके 10-10 हजार टाका के देलखिन यऽ, सब गोटा के लाभ भेटल यऽ? हँ, हमरा तऽ भेटल यऽ। अहूँ सबके भेटल यऽ? हँ, भेटल। सब गोटा के? हँ, सब गोटा। तऽ ओ पाइ के की केलियै यऽ अहाँ सब? सिलाई मशीन लेलियै। सिलाई मशीन लेलियै यऽ। नीतीश बाबू तऽ बैठबे करता, गठबंधन होके बीजेपी सरकार से बैठबे करे। देखबा के है तऽ नीतीश बाबू बेटी के साइकिल देलके, नीतीश बाबू बेटी के पढ़ेलके, नीतीश बाबू कहलके ले 10,000 रुपया, ले 25,000 रुपया, बेटी तू इंटर पास कर। ई के केलकै? लालू के राजमे केलकै कि आइ नीतीश बाबू केलकै? लेकिन तेजस्वी यादव जी कहै छथिन जे अगर हमर सरकार बनैए तऽ हर एक परिवारमे जे छै से एकटाके सरकारी नौकरी दऽ देबै। एहनो कतहु भेलैए जे दैए देथिन? कोनो गारंटी छै? हँ, नहि नहि, ओहन कोनो बात। कथी कहलियै अहाँ? जीत जेथिन तऽ अपन रूपता देखबऽ लगथिन कहूँ। नमस्कार, स्वागत कऽ रहल छी जागू मैथिलमे। हम शिवम कुमार चौधरी एखन पहुँच चुकल छी दरभंगा ग्रामीण विधानसभामे। दिलचस्पके बात एहिठमा छै जे 6 पंचवर्षीयसँ वर्तमान जे विधायक छथि आदरणीय ललित यादव जी, 6 पंचवर्षीयसँ विधायक छथिन। 6 बेर, अर्थात 6 बेर ओ विधायक छथिन। 3 बेर जखन मनीगाछी विधानसभा रहै तखन, आओर 3 बेर जखन दरभंगा ग्रामीण विधानसभा भेलै तखन। एहिबेर 2025के विधानसभा चुनावमे जबरदस्त जे छै से टक्कर भऽ रहल छै। हालाँकि चर्चा भेल रहै हमरा सब सङ्गे विभिन्न उम्मीदवार दावेदार सब सङ्ग, तऽ कहै छलथि जे विभिन्न पार्टीके तरफसँ जे अलग अलग जातिगत समीकरणके अनुसार जे उम्मीदवार सब उतारल जाइ छलै, तऽ ताहि सबके लऽ कऽ किछु मोनमे क्षोभ रहै छलनि। लेकिन एहि साल मतलब एकटा गजबके जे छै से हवा चलि रहल छै, आओर ओहि हवाके बीच एहिठमा जकरा महागठबंधनके गठ कहल जाइ छलै, ततऽ एन डी ए के वर्चस्व एहिबेर देखैके लेल जा रहल छै। अर्थात ई बुझियौ जे एहिबेर काँटाके टक्कर छै। तऽ हमसब विभिन्न गाममे लोकसब सङ्गे जे छै से बातचीत करबाक लेल आबि गेल छी जे ओहिठामका लोकसब की कहै छथि, एहिबेर किनका चाहै छथिन, की केना विचार छनि। की नाम यऽ भैया? हमर नाम ललन झा। की केना देखै छियै एहिबेर विधानसभा चुनावमे अहाँ सब? जे पूर्वके लालू यादव छै, ओकरे हमसब वोट देबै ने। हमरा सबके भी बड्ड काज केने छै। देखियै, हमसब महापात्र पंडित छियै, श्राद्ध पुजबै छियै हमसब, तऽ हमरा सबके उएह सब ने जजमान छै, तऽ ओकरे सबके हमसब वोट देबै की ओकरा देबै हमसब। लेकिन कतेक लोक सब कहै छथिन जे एक बेर बदलावो जरूरी छै। देखियौ कि ओ तऽ सब भगवानक हाथक बात छै, लेकिन हमसब, हमर सबके विधायक उएह ने छै। जहन 6 वर्षसँ छै तऽ सातमो वर्ष देखल जेतै। अच्छा, मतलब ओ 6 बेर विधायक बनबे केलखिन, सातमो बेर अहाँ सब बनबे के विचार रहल सातमो छी? बेर करबै हमहूँ सब। सब बाभन देतै ओकरे वोट, बाभन मलाह जतेक छै सब। की मुद्दा एहि बेर जे छै से चुनावमे छै? नहि, दू कोनो मुद्दा नहि छै। मुद्दा की रहतै एहिठाम? मुद्दा की रहतै एहिठाम? तऽ सबमे घूसे चलै छै। मुद्दा की रहतै? चाहे वार्ड मेम्बर होइ, चाहे मुखिया हो, चाहे सरपञ्च हो, सब घूसे लै छै। एहिठाम बिना घूसके एगो दरखास्तो नहि पास होइ छै, तऽ अहाँके मुद्दा की रहतै कपार? कनि कनि देर पहिले हमसब राघोपुरमे बातचीत करैत रहियै एहिना लोक सब सङ्गे, तऽ ओ सब कहलथि जे एहि सबके कारणसँ जे छै से जेना घूसवला अहाँ चर्चा केबे केलियै, तऽ एहि दुआरे एक बेर बदलाव कऽ कऽ तऽ देखल जाय। नहि, बदलाव तदलाव की हेतै? जे हेबाक हेतै देखल जेतै। हमसब वोट देबै ललितेके। अच्छा। हँ। मोन बना लेने छियै पूरा? हँ, पूरा। सातम बेर हुनका विधायक बनाइए के छोड़बै? हँ, ई सब बाभन। की नाम यऽ? अभिषेक झा। की देखै छियै एहि बेर चुनावमे, अहाँ सबके झुकाव केम्हर रहतै, एनडीए के तरफ या महागठबंधन के? एतऽ ललिते यादव छथिन, हुनके। एहिठमा एहिठमा सब गोटा जे छै से हुनके चाहै छियै? सब ललित यादव। हँ। अहूँ? हँ, ललित यादव। की खासियत अहाँ सब देखै छियै? काज करै छै, विकास करै छै, हमरा सबके बढ़िआँ काज केने छथिन, तऽ हुनके देबै ने। बढ़िआँ काज करै छथिन सब तरफ, इसकुल तिस्कुल, रोड नाला, सब चीज बढ़िआँ छै। लेकिन एकटा बात इहो भऽ जाइ छै, जेना अहाँ सब कहै छियै जे मानि लिअ तेजस्वी यादव जी नौजवान छथिन, युवा छथिन, ओ नीक काज करथिन। हँ, रोजगार फेर देथिन। तहिना तऽ इहो देखल जाय जे ईश्वरो मंडल एहि जगह पर मे जवान छथिन, मानि लिअ नौजवान छथिन, तऽ हुनको मौका तऽ एक बेर देबाक चाही। सबसँ पहिल बात, हमसब छियै महापात्र। ठीक। हमरा सब लेल कोनो नेता नहि। आइके डेटमे अगर किछु होइ छै एतऽ, केहन केहन बड़का बड़का काण्ड भऽ गेलैए, ओहि कालमे कोनो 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 रूपसँ सहायता नहि भेटै छै। चाहे ओतऽ लड़काके मारि देल जाय या किछु भऽ गेल जाय, केस फौजदारी जहाँ तक सब एतऽ चढ़बैए बढ़बैवला भेटत। तैँ लऽ कऽ ओ ठीक छथिन, काज करै छथिन, सब रूपसँ मदद करै छथिन, ताहि दुआरे हमसब ललित। जेना कहलियै अहाँ जे बहुत रास घटना सब भेलै, की घटना सब भेल? होइते रहै छै, जेना समाज सबमे होइत रहै छै घटना, देखै छियै। हमसब अपन चुप रहलहुँ। कमजोर आदमीके की हेबाक चाही? चुप रहबाक चाही। अहाँ कहै छियै कमजोर आदमी, छओ छओ बेर अहाँ सब विधायक के चुनै छियै, तहन कहै छियै कमजोर आदमी। सबटा सबटा काज वएह नहि ने कऽ देथिन, किछु निचलो स्तरसँ करतै ने, तऽ नीचा स्तरसँ नहि भऽ पाबै छै, ताहि दुआरे हुनका तक बात नहि, हुनका तक बात नहि जा पाबै छै। हुनका तक नहि जा नीचे नीचे रहि जाइ छै बात। तऽ ओ मानि लिअ ओ विधायक जे छै से क्षेत्रमे नहि आबै छथिन? आबै छथिन ओ। तऽ फेर हुनका आबैत हेथिन तऽ फेर लोकसब तऽ हुनका सबटा बात कहिते हेतनि। फेर तहन फेर करै छै तऽ होइ छै, तहन एक्शन होइ छै, तहन होइ पता छै। चलै छै तऽ बढ़िआँ। जहन आबै छथिन तहन हुनका सबटा बात कहल जाइ छै तऽ एक्शन सब होइ छै। हँ। यानी कुल मिला कऽ अहाँ सब ई निर्णय लऽ लेलियै हँ जे एहि बेर ललित यादव जी के जे छै से सातम बेर विधायक बना बनेबै? हँ हँ। फेर हुनके जितेबै एहि बेर। हँ। अहाँ की करै छी एखन? हम पढ़ाइ कऽ रहल छी। कोन क्लासमे छी? ग्रेजुएशन हमर भऽ गेल यऽ बी कॉमसँ, एकाउंटसँ। कतेक जगह महागठबंधनके जे सब समर्थक सब रहै छथि, ओ कहै छथिन जे बिहारके शिक्षा स्तर खराब भऽ गेल छै। अहाँ सबके केहन देखाइ, चूँकि पढ़ै लिखै छी? अहाँ अगर पढ़ऽ चाहबै तऽ कतहुसँ पढ़ि लेबै, अहाँके ऊपर यऽ। कतहुसँ पढ़ि लेतै, पढ़ि लेतै। शिक्षा स्तर सब ठाम सब चीज ठीके छै। हँ, पढ़ैवला जे छै से कतहु पढ़ि सकै छथि। बहुत नीक बात अहाँ कहलहुँ, पढ़ैवलाके लेल कोनो दिक्कत नहि। हँ। आगू की बनैके विचार छै? देखियौ, जे भऽ जेतै, जनरल कम्पीटिशनके तैयारी कऽ रहल छी। ई कोन गाँव छियै? कैस्त कबै। कैस्त कबै। महिला सब छथि, हिनका सब संग बातचीत करै छी। की नाम यऽ? रिंकी देवी। अहाँ सब जीविका दीदीके सदस्य छियै? हँ, सदस्य छियै। नीतीश कुमार जी एखन जीविका दीदी सबके 10-10 हजार टाकाके देलखिन यऽ, सब गोटाके लाभ भेटल यऽ? हँ, हमरा तऽ भेटल यऽ। अहूँ सबके भेटल यऽ? हँ, भेटल। सब गोटाके? हँ, सब गोटाके। तऽ ओ पाइके की केलियै यऽ अहाँ सब? सिलाइ मशीन लेलियै। सिलाइ मशीन लेलियै यऽ, मतलब रोजगारके लेल जे छै से काज। एहिबेर की बुझाइए, विधानसभाके चुनाव आबि गेल छै, की अहाँ सब किनका तरफ झुकाव रहतै अहाँ सबके? नीतीश कुमारके तरफ। एहि दुआरे कि जीविका दीदी छियै तैँ, कि ओनाहु? ओनाहु बिहारमे बदलाव भेलै हन, ओनाहु सब दिन। लेकिन तेजस्वी यादव जी कहै छथिन जे अगर हमर सरकार बनैए तऽ हर एक परिवारमे जे छै से एकटाके सरकारी नौकरी दऽ देबै। एहनो कतहु भेलैए जे दैए देथिन? कोनो गारंटी छै? हँ, नहि नहि, ओहन कोनो बात। कथी कहलियै अहाँ? जीत जेथिन तऽ अपन रूपता देखबऽ लगथिन कहूँ। कोन रूपटा? जे ओ पहिले छलैया, लोक सब जे कहै छै। सरकारी नौकरी नहि भेटै वाला छै एतऽ परी। हँ, केहन केहन बाबू भैया पढ़ल लिखल तऽ अथी भऽ रहल छै। अपना घूस दै छै आ तैयो नहि दै छै, कहै छै जाउ। अच्छा, अहूँ सबके घूस देबऽ पड़ल हन कोनो चीजमे? घूस तऽ एखन तक तऽ नहि देलियै हन हमसब, जे सरकारी फंड भेटल। नहि केलियै तऽ केना घूस देबै? नहि होइ छै ने, जेना राशन कार्ड बनबैमे, आधार कार्ड बनबैमे, फला आयु सबमे सुनै छियै जे घूस सब लागै छै। एहि गाँवमे नहि घूस चलै छै, एहिठुना जे है से अपने टाइट आदमी आर सब छै। आ भैया, की नाम यऽ अहाँके? हमर उगन मंडल नाम अछि। आ अहूँ, अहाँ कोन विधानसभासँ छियै? हम नहि ओते एखन रखने छियै, एखन हम। अहूँ एहि दरभंगे दिसनके छियै ने? हँ हँ। अहाँ सबके ई मजदूरी करै छियै, एहिसँ जे छै से पूरा परिवार चलैया? माथा पर टोकरी रखने छी, अपन नौकरी कऽ रहल छी हम। अहाँ सब एहिबेर किनका तरफ झुकाव देबै? एहिबेर सरकार बनबैके सोचै छियै? सोचबै ने बादमे, जखन गिरबै लए जेबै तखन। एखन कोनो नहि छै का। अच्छा, एखन कहबै नहि? ना, एखन केना कहि देबै? हँ। देखियौ, एहिठमा बगलमे एकटा बूढ़ी दादी बैसल छथि, हिनका संग बातचीत करै छी। नहि नहि, अहाँके हम अहाँके नहि देलथि यऽ? हमरा नहि देलखिन हन। वृद्धा वृद्धा पेंशन सब भेटैया? हँ, मिलैया, हँ। वृद्धा पेंशन भेटैया? पहिने 400 रहै, आब 1100 भऽ गेलै। हँ हँ। ओकर लाभ तऽ भेटैया? हँ। तहन अहाँ कहै छी हमरा नहि भेटैया। यार, जगह पर मे चाचा जी, अहाँके की नाम भऽ गेल? हमर रामस्वरूप मंडल। अहाँके वृद्धा पेंशन सब भेटैया? नहि। अहाँके नहि भेटैया? भेटैया, बंद भऽ गेलै। बंद भऽ गेल। ये बात क्लियर करब। नहि मिलैया एक सालसँ। एक सालसँ नहि भेटैया। आओर कएटा धिया पुता यऽ? हम छओटा। सबगोटा बाहरमे कमाइ खटै छथि? हँ। अहाँ गाममे रहै छियै, सभगोटा जे छै से अहाँके सेवा सब करै? दिल्लियो चलि जाइ छियै, एलहुँ गेलहुँ। एहिबेर विधानसभाके चुनावमे की देखै छियै? कहाँ कहाँ की देखै छी? किनका किनका एहिबेर जे छै से मुख्यमंत्री बनबऽ चाहै छी? देखियौ, मतदान छी, कोइ रहए, मतदान छी। ओहि खान की करबै नहि करबै कोनो ठीक नहि छै, जे बात छियै। बिल्कुल बात छियै, बिल्कुल बात छै। लेकिन तैयो एगो मोनमे होइ छै ने, जेना एखन 3 गो चेहरा अपना सबके देखा रहल यऽ। एगो नीतीश कुमार जी एखन मुख्यमंत्री छथि, लालू प्रसाद यादव जी पूर्व मुख्यमंत्रीके लड़का, ओहो दावेदारी करै छथि, एकटा प्रशांत किशोर जी सेहो एला हन। तऽ एहि तीनू गोटामे सबसँ नीक अहाँ सब किनकर देखै? देखियौ, हम नहि कहब ई सब, हमरा मूर्ख आदमी सब, हम नहि कहब ई सब, हम नहि कहब ई सब। चाचा जी, की की देखै छियै अहाँ सब? चूँकि हिनका कहलियनि तऽ ई कहै छथिन जे हम जे छै से किछु नहि कहब। किया नहि किछु कहब? जे जे समय तऽ देखिए रहलैए सभक सब की भेल। तऽ अपन जे कर्तव्य छै से मतदान ठीके छै, मतदान छै। डोम रहए, दुसाध रहए, केओ रहए, जे नेता काज करए वएह ओकरे हेबाक चाही। बिल्कुल। तऽ एहि 3 गो जे नाम एखने कहलहुँ, ताहिमे किनका मुख्यमंत्री बनाबैके अहाँ सब सोचि रहल छी? मुख्यमंत्री एखन देखियौ पब्लिकके मूड छै, नहि बुझलियै? ओ तऽ राति भरिमे बदलि जाइ छै, जहन टकटका पबै छै, की बुझलियै? एखनो ई चीज एखनो होइ छै जे मानि लिअ टाका पड़ै छै, सुनै छलियै? होइते छै। राति बिराति एलै, एके बेर नाके झोंकि देलकै, मुँह बन्द भऽ गेलै, देलियै ने। हमसब तऽ देबै एके गो नीतीश, ओ मोदीके नाम पर हमसब। मोदीजीके नाम? हँ, आओर ककरो नाम पर नहि। ई हुनको छवि खराब छनि, अपने दारू पीबै छथि, देखबै छथिन, सबटा देखबै छै कैमरा पर। की मोदी जी के की खासियत नीक लागैया, सीधे मोदी जी के नाम पर में अहाँ सब वोट करबै? खासियत बहुत किछु छै, नहि तऽ एखन जे बाजऽ नहि दै छलै से मियाँ सब से आब बाजऽ दै छै। अच्छा, मतलब हिंदुत्व के लेल जे छै से मोदी जी के चाही? एगो बात, हँ, धन सम्पत्ति नहि, ओ सबके धन तेजस्वी सबके नौकरी दथिन, घर बीच कतऽसँ यौ? की यौ नेता, 5 गो बेटा रहैए तऽ अहाँ खुशिए नहि कऽ सकै छियै, हेतै कि नहि? इएह दुनिआँ छियै, समटैत रहू। अच्छा, एकटा बात आओर आबै छै जे मानि लिअ लोकसब कहै छथिन जे नीतीश कुमार जी महिला सशक्तिकरणके लऽ कऽ बहुत रास काज केलखिन यऽ, जे पहिने 10,000 के रुपैआ समूहमे देलखिन हँ, समूहमे देलखिन यऽ। तकर बाद इहो सुनै छियै जे मानि लिअ पहिने महिला सब घरसँ बाहर नहि निकलै छलखिन, बाहर निकलै छलखिन तऽ अपहरण, बलात्कार ई सब, लेकिन आब सबटा चीज जे छै से सुरक्षित। तऽ ई एहिमे बहुत कमी भेलैए, माने जे छलैए रुतबा ताहिमे बड्ड कमी भेलै, माने अपराध जे छै से कमी भऽ गेलै बहुत बहुत, ओहिमे बुझियौ जे 95% कमी भऽ गेलै। तहन तऽ 2 गो 4 एहिबेर फेर नीतीश कुमार जी के अहाँ सब चाहै छियै कुर्सी पर बैसेबै? हमसब तऽ चाहते छियै। तहन तऽ एहिठाम के कहब, एके गो बात कहलहुँ जे रातिमे जहन अच्छा, आ 6 बेरसँ विधायक एहिठाम आब अहाँ सबके क्षेत्रके ललित यादव जी छथिन, 3 बेर दरभंगा ग्रामीण भेलै हन तखन, आ ताहिसँ पहिने मनीगाछी विधानसभा रहै तखन, हुनकर कार्यकालके की केना अहाँ सब देखै छी? आजकल तऽ ठीके छै। तहन तऽ सब एतऽ ब्रेक एतऽ होइ छै जातिवादी। अच्छा, जातिवादी नहि हेबाक चाही छै। हम तऽ एके गो बात कहलहुँ, डोम होइ, दुसाध होइ, मुसहर होइ, जे आ ब्राह्मण रहै, ताहिसँ फर्क नहि छै। काज जे करय वएह नेता छै, चाहे कोनो। नीक बात, बहुत नीक बात। काज जे करय सएह नेता। गलती कहलहुँ? नहि, केओ रहत, गरीबके जीवन, गरीब गरीबके के देखतो? गरीबके केओ देखनाहार नहि छै। ओकरा केने अपन कर्म कर, जेना करै छी जीबै छी, भऽ गेलै खेल खतम। ई जे चाहबै सबके, ओ कहै छै नौकरी देंगे, ओ कहै छै ई कर देंगे, ककरो बुते किछु नहि हेतै। तऽ देश तऽ गुलाम भऽ गेल रहितै, ओ तऽ बचल छै देश। केओ हमसब विभिन्न मतदाता सबके मोनक बात लैके लेल जे छै से विभिन्न गाममे जा रहल छी, ओहिठमा लोक सब संग बातचीत कऽ रहल छी, सरकारके जे विभिन्न योजना छै ताहि पर बातचीत करै छी, जे ग्राउंड लेवल पर जे आदमी सब छथि तिनका योजनाके लाभ भेटै छनि कि नहि भेटै छनि। अच्छा, आ कए गो धिया पुता अहाँके? हमरा 2टा लड़की, एगो लड़का। लड़का सब सब गोटा सेटल छथिन अपना? नहि से, हँ, सब अपन अपन जीबै छै प्राइवेटसँ। हँ हँ, सब अपनामे छै लीन। पढ़ाइ लिखाइ सब सबटा चीज बढ़िआँ जकाँ? हँ, मन बी एस सी करा देने छै बेटोके, I T I करवा देने छै। नहि कतहु जोगाड़ भेलै तऽ अपन गाड़ी कीन कऽ अपन ठेलै छै, अपन जीबै छै। स्पष्टे वाला बात। बहुत बहुत एकदम मेहनत वाला जे छै से कहलियै जे एकदम पर लुच्चा संगे जे धिया-पुताके शिक्षित घुमते बना नहि बुझलियै, ताहिसँ नीक अपनामे लागल छै, अपनामे लागल। हँ, अपन समय घीचै छी। हमसब महापात्र ब्राह्मण छी, पंडिताइ करै छी, लेकिन लोक सब कहै छथि जे मानि लिअ नीतीश बाबू जी एस टी सब जे छै से बढ़ेलखिन, महगाई बढ़लै हन, तऽ ताहि सबके सेहो चर्चा करै छथि। नहि, ओ सब कोनो बात नहि छै। ओ तऽ केओ एतै तऽ ओ घरसँ नहि ने देतै यौ। कते जतऽ अहाँके देश साफ रहै खतम, ताहिठमा जे परिवर्तन भेलै, हमरा अहाँके बाजऽ नहि दै छलै। अच्छा, अहाँ सबके एखन कैंडिडेट जे छै से दू गो हमसब देख रहल छी बेसी अधिकतम चर्चा, हालांकि जनो सुराजके बहुत रास वोट छनि, लेकिन दू गो मे विशेष टक्कर देखै छी, एकटा महागठबंधन और एकटा एन डी ए मे। ईश्वर मंडल जी जदयू सँ उम्मीदवार छथि और राजद सँ ललित यादव जी छथि। अहाँ सब जे छै से कतेक वोट सँ चाहै छियै ईश्वर मंडल जी जीतथि? मंडल जी तऽ बड़ नीक कैंडिडेट। कते वोट सँ ओ जीतथि, अहाँ सब की चाहै? भाग हम तऽ कहै छियै 5,000 10,000 सँ जीतथि कमसँ कम। तहन तऽ भाग पब्लिक कखन के एक एगो बात कहलहुँ जे जहन के बाजल जाय, हम सब तऽ अपने गप कहै छी जे केओ 500 धरबै लए अबै छै, कहै छै नहि लेबै तहन हमरा वोट नहि देब। अपने अहाँके मोनमे आबि गेल जे पाइ नहि पकड़ल तऽ वोट नहि देत। नहि, हमसब एक एगो बात बुझै छी। अच्छा, एकटा युवा छथि, हिनका सब संग बातचीत करै छी। भैया, की नाम भऽ गेल? विजय मंडल। आ की केना देखै छियै एहिबेर विधानसभा चुनावके? देखियौ, बदलाव अहाँके देखबाके छै। एतऽ 3 गो बच्चा ठाढ़ छै, यंग जेनरेशनमे 3 गो बच्चा पर तीनो इंटर कऽ रहल छथिन। आइसँ 20 साल पहिले अहाँ गाँवमे कए गो महिला इंटर पास मिलै छल अहाँके? बदलाव ई देखियौ। एतऽ बाइक स्टार्ट करबै तऽ सकरी 5 मिनट पहुँचलै। बदलाव ई देखियौ। हमर उमर 40 भेल, हम तऽ सब किछु देखने छियै। लालू सरकारके भी रोड देखने छियै आ उसका भी हम देखने छियै। अगर बहुत बदलाव जकरा करबाके छै तऽ हमरा रोजगार दो। हम कर्नाटकमे छी, हमर जे एजुकेशन है, जे सब काज है, ओ बिहारमे नहि छै। अच्छा, अहाँ कर्नाटकमे रहै छियै? हँ, तऽ किएकि जे हम काज हमरा अबैए ओ बिहारमे नहि छै, तहन हम जाके अलग क्षेत्रमे काज करै छियै। अहाँके हैत हमर जे करेंट सैलरी है, जे हमर पोजिशन छै, पाइ है, अहाँ दियौ। अहाँ हमर उएह सरकार ठीक छै। की चाहै छियै एहिबेर जे छै से मानि लिअ बदलाव होय कि एहिबेर जे छै से पुनः एक बेर नीतीश बाबूके अहाँ सब कुर्सी पर बैसेबै? नहि, नीतीश बाबू तऽ बैठबे करता। गठबंधन होके बीजेपी सरकार से बैठबे करे। देखबाके है तऽ नीतीश बाबू बेटीके साइकिल देलकै, नीतीश बाबू बेटीके पढ़ेलकै, नीतीश बाबू कहलकै ले 10,000 रुपया, ले 25,000 रुपया, बेटी तू इंटर पास कर। ई के केलकै? लालू के राजमे केलकै कि आइ नीतीश बाबू केलकै? लेकिन अहाँ बताइयो। अहाँ कांग्रेस के राज में काज करै छियै और नीतीश बाबू के राज में अहाँके नहि, घर तऽ यऽ, हमरा अहाँ दुनू जगह रहै छियै, ओहिठमा रहै छियै, गाम आबै छियै, हमरा दुनू जगह के काज देखै छियै अहाँ। रोजगार दियौ ने, हमरा बिहारमे रोजगार दियौ ने, हम एकटा किया कतहु ई जायब? विशेष मुद्दा आबै छै जे बिल्कुल विशेष। पलायन के लऽ कऽ जे छै एहि पर मे अगर काज होय रोजगार तऽ दियौ तऽ कोइ युवा बाहर किया जेतै? आ रोजगार दियौ। बिहार में जे एते भागल छै से किया भागल छै? एते बिहार में छुपि कऽ रहल छै, जा रहल छै सब भागि कऽ, अपन माय बेटी सबके छोड़ि कऽ जा रहल छै। आइ बिहार में कोइ चीज के फैक्ट्री देने छियै? कोइ चीज के फैक्ट्री नहि देल छै बिहार में, तऽ ओ युवा सब जेबे करतै बाहर कमाइ लए, अपना माय बेटी सबके छोड़ि कऽ जा रहल छै। तऽ मतलब ई एकटा विशेष मुद्दा छै जे फैक्ट्री बिहारमे लगतै, मानि लिअ फैक्ट्री देख रहल छियै। लोकके रोजगार बढ़े एहि चीजके रोजगार लऽ बढ़े, एहि सबके रोजगार नहि छै बिहारमे, ताहि लऽ कऽ बिहारके स्थिति डाउन भेल छै। की चाहै छियै एहि बेर विधानसभाके चुनावमे बदलाव करबै या फेर पुनः जे छै नीतीश बाबूके कुर्सी पर बैसेबै? बदला जे जकरा नसीब हेतै ओ बदलाव हेतै। नसीब हेतै, वोट जनता देतै तऽ जनते ने तय करै छै जे किनका देबे करतै कि नहि हेतै, से बात तऽ हेबे करतै। मगर तैयो अहाँ सबके जते छथिन नेता पता सब देखियौ, गरीबके देखियौ, जतो फैक्ट्री दियौ, सब कुछ दियौ, रोजगार दियौ, तब ने कोनो हेबे करतै। विजय विजय हेबे करतै। आ रोजगार हिनका जनानी सब मरत तक सबके रोजगार चाही, बुझलियै? तभी ने हिनको बने हाथ। नानी सबके लेल तऽ वह दैये रहलखिन या ने 10-10 हजार एगो अहाँके बगले में जीविका दीदी कहलथि या जे 10,000 टका हमरा सबके भेटल, सिलाई मशीन लेलहुँ तऽ रोजगार के काज शुरू केलहुँ। तऽ आइ सबटा रोजगार में नौकरिए टा रोजगार नहि होइ छै। अहाँ एतऽ दोकान करै छी, अहाँके एतेक उमर यऽ, अहाँ एतऽ दोकान करै छी, अहाँ एकटा रोजगार कऽ रहल छी, 2 पाइके आर्जन कऽ रहल छी। यौ हमरा नहि देलखिन यौ। तोरा की भेटतौ? देखियौ एखन ई गाँव कोन भऽ गेलै चाचाजी? कैस्त कबै। एखन हमसब दरभंगा ग्रामीण विधानसभा क्षेत्रके कैस्त कबै गाँवमे छी। महापात्र जी कहाबै छियै। महापात्र मंडल सब छियै। सब गोटा छथिन एखन? नहि, ओ कैस्ट मंडली उम्हर भऽ गेलै, महापात्र टोल उम्हर भऽ गेलै, हम एम्हर आबि कऽ बनै छी। ई सब मंडल टोल, ई सब सब गोटा मंडल, एम्हर एम्हर मंडल टोल भऽ गेल, ई सब मैथिल सब भऽ गेल। हमसब गाँवमे विभिन्न आदमी सब संगे विभिन्न अथी के जे छै से आदमी सब संगे बातचीत कऽ रहल छी, लोक सबके बीचमे बातचीत कऽ रहल छी, की केना विचार छै से अहाँ सबके सोझामे राखि रहल छी। चूँकि चुनावके आब आंगू पर आंगुर पर मे छै से तारीख गिनल छै, 6 तारीख के चुनाव छियै, उम्मीदवार सब तमाम जे छै से क्षेत्रमे आबि रहलखिन। अच्छा, एहिबेर तऽ सब उम्मीदवार सब वोट मांगैके लेल आबैत हेथिन, तऽ अलग अलग विचार ओ सब की कहै छथि जे एहिबेर की कयल, की विकासके जे छै से विचार? विकास ई करू जे माने हमरा वोट देत तऽ सबके नौकरी दऽ देत, कि नहि बुझलियै? वएह भऽ गेलो घिसल पिटल बा एकटा जे छै से चुनावी मंथन चलैत रहल। हम नौकरी देब तऽ हम ई कऽ देब, ई कऽ देब, ई सब सम्भव नहि छै, नहि बुझलियै? ई सब। एकटा चीज आओर पूछै छी, आ ग्रामीण क्षेत्र छियै, एहि समय जे छै से कृषि सबसँ खेती बाड़ी जे छै से प्रमुख साधन छै, आइके खेती बाड़ी बढ़िआँ जकाँ भऽ गेल छै? हँ, से भेलैए, पानि दुआरे नहि ने भेलै, प्राकृतिक आपदा जे भऽ गेलै ताहि दुआरे नहि। एहिबेर बारिशे बहुत कम भऽ गेलै। एहि गाँवमे सबसँ कम रकबा एहि गाँवमे छै, जकरा 2 बीघा जमीन छै से कहै छै हम जिम्मेदार छियै एहि गाँवमे। अच्छा, एकटा चीज, जेना एखन शराबबंदी छै तऽ शराब गामे गामे भेट जाइ छै, लेकिन किसानके जे खाद होइ छै ओ समय पर मे नहि भेटैत रहै छै। ओ खाद किया भेटतै? मतलब ई गामे गामे भेट जेतै एहि दुआरे जे प्रशासन तऽ छै टाइट, तऽ कोनो गलीसँ घुसि जाइ छै गाड़ी, माल आबि गेल। धान कटनी धान सब फूटि गेल पूरा? हँ, हमर फुटबो केलियै, बाकियो छै, नहि बुझलियै? मतलब मिला जुला कऽ एहि गाम, ई गाम जे छै से पूरा लगभग जे छै से एकदम गरीब गाँव जरूरी छै, बुझलियै? मुदा सब छै अपन अपन मे स्वाभिमान से, ईमानदारी से मेहनत कऽ कऽ जे छै कि कतहुसँ जे जाइ छी हमहूँ सब तऽ आन गाँवसँ जरूर हमरा गाँवके बड़ाइ नहि करै छी, मुदा ई सब कनि मनुष्यता छै। चलू अब चलै छी आगू, फेर अहिना कोनो गाममे ठाढ़ हैब, सड़क पर मे विभिन्न जे आदमी सब रहथिन हुनका सबके बीच बातचीत करब और सबटा चीज अहाँ सबके देखाबै छी। तऽ चाहब सब गोटे वीडियोके अधिक से अधिक शेयर कऽ लिअ, जे गोटा चैनल पर मे नव छी से चैनलके सब्सक्राइब कऽ लिअ, ताकि अहीं सबके सब्सक्राइब आ फॉलोसँ हमरा सबके हिम्मत बढ़ै छै। ठीक है, की